की कहियो भाई, आइ काल्हि सब बात अजगुते होइ छै। एकटा अगरबत्ती अबै है मच्छर भगाबऽ वाला, आ एकटा अगरबत्ती अबै भगवान के बजाबऽ वाला। मच्छर भगाबऽ वाला अगरबत्ती से मच्छर भगै नहीं है, आ भगवान के बजाबऽ वाला अगरबत्ती से भगवान अबै नहीं है। सब बात अजगुते है। नवयुवक सबके दूध दही मलाई मिले नहीं है खाय ले, आ केस में लगाबै ले टीवी पर प्रचार देखै छियै, शैम्पू में तो किदन में कहैत रहे एहिमे दूध के प्रोटीन, दूध के पावर, मलाई के पावर, तो तेल में बादाम के पावर, से सब देल है। तो जतेक दूध मलाई एनर्जी पावर जे सब है सब केस में लगिया, आ पेट में दिला तो है गुटका आबे करे, नहीं तो साँझ में बुझते। अही बात पर एकटा पुरना कहावत है कि पेट में खरने आ सींग में तेल, जेकरा देखियो तेकरा केसे के फैशन में लागल है, रंग बिरंग के डिजाइन, चाहे महिला हो चाहे पुरुष। महिला पुरुष के छोड़ एकटा छोटका छोड़ा दुकान पर रही त उ आबि के कहैया, यौ जेल ह? तुम कही रो अपना एमहर जेल कहाँ है, लग पास में, अपना लग में त रमपटिये जेल है। एतबो बात नहीं बुझे छ, उ जेल नहीं हो, मुड़ी में लगवे वाला जेल अबे, मुड़ी में लगवे वाला जेल कहाँ ने उ जेल लगा ले त केस घोड़ा जका खार रहे। नवयुवक सब बेचारा के दूध दही नहीं मिले है त पावर बढ़ावल है, एनर्जी पावल है, पुड़िया फर फर के मुंह में ढारित रही। एगो छोड़ा के देखलिए मोटरसाइकिल स्टार्ट कलके भ्रुम भ्रुम भ्रुम, आ तब फेनो छोड़ देलकै, आप यही में से पुड़िया निकाल के फाड़ के अना के ढारलकै। तो पछा में बैठल रहे ओकर चाचा से कह रो हमरा बुझाइ छल बढ़े भी, आब रुकि के फेनो जे कथी पुड़िया ढार लगलै जाबे मुंह में बोलो बुढ़िया ने धऽ दै छियै, जाबे देह में हवे नहीं बुझाइत रहे, कुछो बुझाइते नहीं रहे। आब देख बुढ़िया जे देलियै तब केना हम गोंगिया के चलबै छियै। एकटा छोड़ा टेंट में काम करे से बांस पर ऊपर चढ़ैत रहे, टेंट बनैत रहे, ताबे ओकर मालिक एलै देखते माता कहे मालिक मालिक 4-5 गो पुड़िया लऽ लिअ दोकान पर से। और मालिक कहे अखन अखन भोजन के टाइम में भोजन के व्यवस्था करा देलियो, बात के कहलिए तो ई पुड़िया खेबै? छोड़ा के नहीं मालिक, भोजन 2 दिन 3 दिन नहीं होते तो कोनो बात नहीं, लेकिन पुड़िया लगातार होबाक चाही। जाबे पुड़िया नहीं देवे तब एनर्जी कतऽ से भेटतै? बिना पुड़िया के तो कामे नहीं चलत। सब बात अजगुते है। अब छोड़ू नौजवान नवयुवती के बात, अपना जगेसर कका के बेटा पुतोह से एक दिन झगड़ा भऽ गेलै तऽ पिता के जे दुकान पर से गेलै आ जहर लऽ एलै, खा लेलकै, सुति रहलै। भोर में एकदम टनटना के उठे, कुछो नहीं भेलै। तब कनी काल के बाद मन पड़ि पाए, सुतित काल में तो हम जहर खा के सुतल रहियै, सार दोकानदार बुझाया नकली जहर दऽ देलक, किछु नहीं भेलै। अब आ जगेसर कका के दिवाली दिन घुमि घुमि के बेसी मिठाई खा लेलकै, आ मिठाई जे बेसी खेलकै ओ रिएक्शन कऽ गेलै जे कथी के बनल रहै मिठाई कथी के नहीं, ततेक पेट मुँह गेलै, ततेक पेट मुँह गेलै से लगातार पानि चढ़लै, दवाई चलते है, अखन कोई स्थिति खराब है। अब लोग सब कहे बचते कि नहीं बचते। की कहू भाई, सब बात अजगुते है। जी हो तो हम आर के कुशवाहा नहीं अपने सबके बीच में खटगर मिटगर चटगर बात लगैते रहै छी। आज जो वीडियो नीक लागल हुए तो शेयर किने नहीं बिसरबै। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग। जय मिथिला, जय मैथिली।